देखियौ अहाँके डॉक्टर मना केने तैयो अहाँ बाल्टीमे पानि उठाबैत रहै छियै। तऽ की भेलै? आँय? के लेलियै पानि। अहाँ पानि उनी नहि उठाउ, भीड़गर काम कहने अहाँके नहि करे लए, अहाँके रेस्ट लिखने है। ऐसे ओ 9वां महीना जा रहल है, बेटा होते, पेट में बेटा है ना। आ देखबै बेटा होते तऽ धूम धमाका उड़ेबै, खूब छठियार में फटाका सब फोड़बै आ पूरे गांव के भोज करबै मछली भात के। चिंता करै छियै, होले फोले काम कऽ लै छी, मन नहि लगैत रहै घरमे। मन नहि लागी, अहाँ आराम करू, बुझलियै? आ कोनो कोनो काम से हल्का फल्का काम करू, भीड़गर काम कहने नहि करे लए। कनिके डॉक्टर पानि रेस्ट लेलियै। गुनले रेस्ट लिखने है ना। आ 9वां महीना चलि रहलै, कहीं किछो ऊँच नीच भऽ जेतै तऽ दिक्कत भऽ जायत ना। नहि होतै कुछो। हाँ तऽ ताहि माय दुआरे तऽ अहाँके कुछो कहै करहे छी नहि दै छै। देखियौ, अपना अहाँ से ज्यादे एकर परवाह करियौ, की बुझलियै? जब तक ई पेट में तब तक चिंता है, जहिया पेट में से बाहर निकलि जेतै तब बुझबै कि दो जान अलग भऽ गेलै। की अभी तऽ सब एके ने छियै, ताहि दुआरे। की भेलै? की कहै छै एकरा? गे एकरा तू मना नहि करै छी, देखी तऽ बाल्टी में एक बाल्टी पानी भरि के कल पर से लाबै अखन है। हम अपने सब काम काज धंधा करऽ वाली करे वाली छी आ तू की पेट में लैका फैका लेके अहाँ इहे काज करै छियै? अहाँ चिंता नहि करियौ ने, हम कन के पानि लेके एलियै। कनि के पानि लेके एली? हे भगवान, हे कते भगवान। अहाँ सब ओहो चिंता करैत अल्ट्रासाउंड रहै रिपोर्ट छी। हम लऽ के एलियै हन। हाँ। तऽ कहलखिन इहे महीना लास्ट ये, एक सप्ताह के अंदरे में भऽ जेतै बच्चा या एक सप्ताह के बाद। आ भर पर खैबो पीबो नहि करै छौ। ओहन देखै छी कते कमजोर भऽ भर गेलै। दिन हुरपेटैत रहै छी। एहि मौगिया के तनिको तेज दिमाग अहाँ सब नहि चिंता छै। करै छियै, खाइ छियै। खाइ छी तैं डोलै खाइ छियै तऽ छै। देह में नहि तऽ जान तैं रहतै। डोलै छै। मोटायल सोटायल नहि रहतियै, प्रोटीन बता सब दै छै देबै। पियै लए तऽ की करे पता हो? तू लबै छै से लबै छै काजू पिस्ता बादाम। हम ओहि दिन हाट पर गेलियै तऽ एते कचल सेहो रहै, सस्ते देलक, उठा के लऽ एली। कहली कि खतै नीक जकाँ भरि दिन घूम घूम। सेहो आ आँय? प्रोटीन जे आनि दै खाइ छियै छै ने तऽ मोट डाँट धिया पुता भेल, अपनो देहमे बल रहै छै तहन ने बच्चा बच्चा नहि चाहै छै लोक। अहाँ सब तेज के चिंता करै छियै, खाइ छियै। हाँ। प्रोटीन जे आनि दै छियै तऽ आधा पीतो आधा खिड़की दने फेंक दे। बताही तऽ लोक खेतै झूठ तब ने किया देह में बजै छियै? लगतै। खाइ नहि हम छियै। सब देखैत रहै छी, ई नहि बुझै तऽ हम यही नहि देखै डिलीवरी छी। के बेर खून चढ़ाब। बुझली? प्रोटीन जे दै छियै तऽ खिड़की दने फेंक दे, आधा पिए आधा फेंक दे। बताही। फेकै छी तऽ बड़ा बढ़िआँ, नहि नीक लगैए फेक दै छी, ओ ठीक छी, लेकिन हमरा पोताके किछु नहि हुअके चाही। बाप रे बाप, हमरा एकटा बेटा से हम चाहै छी कि हमरा 21टा पोता होय, कम से कम चारो पाँचटा पोता रहतै, कोनो इम्हर से कोनो उम्हर से दादी दादी करे रहत, केतना सुन्दर। सबके एते बड़ बड़ घुरघुरा बान्हि देबै आ सबके घुरघुरा जे बतै, कोनो केम्हरो से अतै घुरघुरा जे डोलतै, बुझा जेतै कि हमरा मंगला के बेटा केम्हरो से चलल अबै छै, हमर पोता सब। बाप रे बाप। अहाँ नहि चिंता करू, सब ठीक हे रहत। खूब नीक जकाँ भर भर थारी खूब 4 बेर 5 बेर 4 बेर मन होतै बेर खाय। अहाँ सुतल रहू, सब काज करल रहत। अपने करते माय। तऽ? ठीक है, मैं हमरा लेट भऽ रहल, कन जाइ छियौ काम पर की। ठीक छै, जा। तन देखभाल करिहे कन। ठीक छै। बाप रे बाप, हम एते एक एकटा दिन हम गिनै छी कि कहिया हमरा पोता होतै आ हम नीक जकाँ अङ्गने घरमे ओझरायल रहबै। भरि दिनमे 50 बेर ओकरा तेल लगबै, तेल कोर खूब मालिश करबै, बस आरो किछु नहि। अहाँ किछु नहि करू, जाउ घरमे आराम करू गे, जाउ कल पर कपड़ा जे राखल छी हम जाइ छी धोए। हे भगवान, हे दिनकर दीनानाथ, हमरा एकटा मंगला से 4 गो जंगला ई हवेलीमे भऽ जाय। एहि फूस मरैयामे कहै छी जे 4 गो जंगला लागि जाय। किछो नहि करत भी, अपने सब किछु करत। हमरा घरमे की करै छथिन? देखै नहि छियै काज धंधा अपने केलियै या आ की अच्छा। कहै छै जे हाथ पैर धोइ छी। बैसू ने। बैसबन की, हिनका तऽ आब 4 चाँद लगै वाला छनि, सोन फुन फुलाय वाला छनि, से पहिले कहौत। आ हमरा तऽ भगवान दुखे नहि दूर करथिन कहियो। की भेल जे? की भेल रहतै, पूरा गाममे हल्ला छनि जे अल्ट्रासाउंड करेलखिन हँ पुतोहुके तऽ बेटा होयवला छनि, आ हमरा तऽ 4टा पोतिए छै। भगवान हमर दुख नहि हरथिन, हमरा तऽ किछु नहि फुराइ है। ना किछु फुराइया। अखन हमरा पोता पेटेमे छै कि पोती छै से तऽ हम नहि बुझलियै, लेकिन भर गाँवके टांग गड़ऽ लगलै हमरा पुतोहके पेटमे के बच्चाके, आ साथे साथे अहूँके गड़ऽ लागल। 5टा पोती यऽ तऽ जेहन बनेने छी तेहन अहाँके भेटैया, अहाँके बेटा बेटीके, अहाँके पुतोहके, अहाँके। हमरा घर नहि है, बुझलखिन? हाँ, तऽ गड़ै छी, गड़ै नहि तऽ की? हाँ? गड़ै है, गड़ै है। कोइ धोछा कोइ धोछा धोछी नहि चाहैया जे हमरा मंगला के 4 गो बेटा बेटी रहे। चारि गो बेटा बेटी हमरा रहे। पोता भेल नहि, टीस मारऽ लगलै, टीस तऽ टीस मारऽ मारऽ लगलै, लगलै। बुझलियै ने जे हमरा पतिए छी, 4 गो पतिए छी, हमरा पतिए छी 4 गो। जहने मनसा तेहने फल, जहने मनसा तेहने फल, जहने अंगना तेहने घर। गुमान या हाँ। निकलि जायत तऽ की करब से पहिले की कहू ने, निकलि जेतै? चमकै जे छी से। जहिया हमरा चमकै छी। हमरा पुतोह के पेट में के बच्चा के किछु भेल, मुँह के पोता हमरा भेल नहि कि टीस मारऽ लागल सबके। अपना देख जे जहने मनसा छल तेहने फल, 4 4 गो 4 4 गो पोती। गे धान धान कोट तोरा पुतोह के नहीं रहिया। छै। तोरा भर टोला सन के- मोहल्ला में। तोरा सन के जहन हाँ? तू छै तेहने चरखा छै गे अंगने अंगने के, चरखा अंगने अंगने के। अभी हल्ला छै, जरा छछनी छै, कंकाल नी छै, आ तोरा कोई टोकै नै छौ, बुझलिही? तऽ जोना पुतोह के कहियै हरि बाबू बियाह कर, जोना पुतोह के कहियै हरि बाबू बियाह कर। हमरा तऽ कहै छै, जे पता हुआ छै पोता, पता हुआ तोरा में पोता। गुल्ले मुहे रहि जेतौ। धान काट के बेटिया जन्माबै छौ पुतोह, धान काट के बेटिया जन्माबै छौ पुतोह। एहि दुआरे कोई टोकै बजबै नै आइ जनम में पोता नहि खेलेबै, आइ जनम में पोता नहि खेलेबै। चार कमा दालि में 10 कमा धऽ दही का नून जब लड़ऽ लगिया बैठ के एही बहाना से तू तऽ से छै गे बुझलिही अंगना घुस के लहर खुशी से एलियै ना, आग पड़ गेलै। हमरा पोता भेलै ने अखन आग पड़ गेलै कहै एखन। लए आयल छलियौ बुझलिही कहाँ आयल? कहै आयल सुनलियै छलियौ पोता हुआ वाला। डांस होत कर ना ना, तऽ डांस की? वाली जे होत ना तऽ पोता की? चमके बीमारी हाँ? करने हो जे चमकै छी से पहिले कर तोरे ना। लखबा भेलै। तोरा लखबा पेट में भेलौ। पछबी धऽ देने। पछबी दिन का दिन ना सोही फुटा तोरा देने। दिन मुँह में लखबा धऽ देने। चौड़ा फुटा देने। सुसना बीमारी हो गेल। पैरालिसिस भऽ गेल। तोरा दिल के बीमारी हो गेल। तोरा आब कथी सुनबे? आ भगनी कहाँ अखनो लाज हो तऽ चल तोरा नहि धेने छौ। अखनो लाज हो तऽ चल हमरा हम तऽ जेबे चल करब, जो, तोरा डाइनी इतना आगे। दाल मंगला लियो, खा ले। डाइनी आगे। थूक थूक फेंकल जाइ छौ, गाल थूक फेंकल जाइ छै। मार पर बारहन से मारबौ। मार पर बारहन से मारबौ। मार पर बारहन से की मारबौ। बुझाओगे नहि हुनका बुझा छनि जे सब दुनिया में वैसे पसेरी छै कोई 2500 पसेरी ये होइ छै। हमरा लग कोनो 22 पसेरी बनाबे ना, सस्ता वाला 22 पसेरी बनाबे, सस्ता वाला चलि जेबै गाछी उठि कऽ नहि तऽ पोता भेल नहीं हिनका टीस मारऽ लागल जे पोता हुआ तऽ दही गाँव जवार के देखियै डीजे बजा कऽ खुएलियै तऽ धोची गे पोता भेल नहीं टीस मारऽ लगल धोची ने अहाँ गोटे पोता पेट में अछि तै हमरा गार पड़लक अते जबरदस्ती दीनानाथ कखनो अथी हेतै तऽ की भेलै, की भेलै? एनाहिते कथी ला हल्ला करै छी कथी लए हल्ला करै छी देखियौ बौआ ई ललिया नहि है हाँ। एकरा तऽ देखै छै गाम में कोई टोकहो नहि चाहै छै ई तेहन लोक छै से हैं नास्ते बोलो नास्ते बोलो ना की बाप रे कहू बाप। आब मन में आगि लगै छै तऽ केओ नहि देखै छै घर में आगि लगै छै तऽ सब देखै छै जे फल्ला के घर में आगि लगलै हन बुझलियै हमरा भेलै मन में की, आगि भेलै लागल की, है से कहू ना। तऽ गेलियै हन कहै लए कि जे हिनका पोता होय वाला छन ताहि खातिर बौआ बेइज्जती कऽ के राखि देलक है भगवान ओकरा अहिना नहि छोड़थिन जते हमरा बेइज्जती करके हमर रुआ कल पता तऽ ओकर पोता पेट में मुल्ले मुहे रहि जेतै दीनानाथ के एहन बात शक्ति हेतै एहन बात बुझलियै? बोला देखियौ अभी देखियौ बच्चा भगवान के रूप होइ छै अभी जे अभी दुनिया में आबे नहि केलै अखनी से अहाँ ओकरा एहन गाली दै छी अरे बच्चा ने- बच्चा अहाँके सुनू की बच्चा बिगाड़लक? भगवान के रूप होइ छै चारि चारि टा पोती पेट में रहै तऽ गिरा गिरा देलकै से बुझलियै कोई आइ जे बेटा पेट में छै तऽ रखने छै आ हमरा जे चारि टा पोती भेलै तऽ हम सब कहाँ एहन काज केलियै नहीं, नहीं, बेटा तऽ होय बेटी होय बेटा बराबर बेटी रहै सब छै बराबर से होइ पहिले छै। कहू हाँ, आँय? हाँ। बेटा से बेटी के कोन चीज के अंतर? आ से उल्हन देलक आ एक से गारि पढ़लक आ नच नच के लड़ल है बुझलियै एते टका जबरदस्ती हम गया के आ ठीक छै शांति से जाओ देखियौ सबके धिया पुता एक समान होइ छै अहूँ के धिया पुता अपना लगे लाखो छै ओकरो धिया पुता अपना लगे लाखो छै जाओ जाओ हम तऽ ककरो जाने छी धिया- बौआ जेबे ककरो करब धिया पुता के लेकिन ओ गाली केहन छै से नहि देखै छियै जे ओकरा टोकै छै सब संगे लड़ै छै हमरा से थोड़ी लड़लै हन तऽ अहाँ जब से जानै कहू छियै ओना पहिले। छै तऽ ओकरा से मुँह कथी ला यौ लगै छै बौआ आत्मा नहि रहल जाइया खुशी समाचार सुनलियै ने जे अल्ट्रासाउंड में सब कहलकै जे बेटा होय वाला छै ओकरा मंगला के बुझलियै हाँ। तऽ ताहि दुआरे गेलियै कहै लए आ उल्टे हमरा गाड़ पर कऽ विदा कऽ देलक संदेश दऽ कऽ विदा कऽ देलक की कहै छी ठीक छै, से जाउ, कहू। जाउ, जाउ, हम तऽ जाइते छी अपना केहन घरे, दुनिया अपने भए घरमे रहब गेलै हम। बेटा बेटी सब तऽ एक समान होइ छै आ बच्चा तऽ भगवान के रूप होइ छै जे दुनिया मे एलै नहि आज बार नहि एलै छै ओकरो अखनी से सब गाली गलौज के बारे दुनिया की कनिया छी सुतल ही बुझाइ की ये कनिया सुतल छी की नहीं ये माय दर्द करे छै पेट। पेट दर्द करैया? हाँ। बाहर आउ तऽ, बाहर आउ, बाहर आउ तऽ। गे माय गे, ये कखन से दर्द होइ छै। एहि धोची के बेटी हमरा कहबो नहि केलक। आ चलियो जे। आउ ना, बाहर आउ ना। गे माय गे, ये कखन से दर्द होइया? बैसू तऽ। कखन से दर्द होइया? बड़ी खान से होइ। बाप रे बाप, बड़ी खान से होइ छै। हम चलि गेली उम्हर। परू, परू तऽ, परू ना। बाप रे बाप, ये कखन से दर्द होइया? आ चलिए जे अहाँके कतरा कखनी से नहि होइ तऽ। आ छौरो के हमरो चलि गेलै। बाप रे बाप, कैसे जब बंद दैया। ये सुतू, सुतू तऽ, सुतू ना नीक जकाँ। ये पेट गोलियाल बुझाइ छै, बुझाइ छै हुआ वाला छी। बाप रे बाप, ककरा बजैयै, की करियै? छौरा कतऽ चलि गेलै टुनके वाला से नहि जान। माया जल्दी आ नहीं है। ये माँ, माँ, ये माँ जल्दी आ नहीं है, मैं जो तब आए भैया। ये माँ, बाप रे, बुढ़िया सूर्य नहीं, बाप रे, ये माँ ही है। चलि गेलै से नहि जान। रुकू ना, रुकू ना, ककरा बजैयै आब? हे भगवान, नीक जकाँ हमरा भर कोरा के पोता भऽ जाय। रुकू ना, हिनका पोते पर चिंता लगल छै, हमरा दर्द होय। ये रुकू ना, ये कत्ता ई छोरा चलि गेल आइ कुपतराहा से नहि जान। की भेलै माय? कत्ता मुड़ी छौ सब चले? हां हां, की भेलै? रे दर्द उठल छै। ले चल डॉक्टर, चलो चलो। रे रे, आब समय ज्यादा नहीं छी, र ल जाबी रास्ते पर जे भऽ जेतै तऽ जुलमे भऽ जेतौ। ले जे डॉक्टर तऽ ले चलता। घर ही भऽ जेतै फटाफट। हम केना पकड़बै का? रुक एतऽ रह, हम काकी के बजेने आबै छी, चुगली काकी। जल्दी आ, जल्दी। एतऽ रह, एतऽ रह, हम बजेने आबै छी, रुक। दम धरू, दम धरू कनिया, कनिया दम धरू, नीक जकाँ भऽ जेतै की। दम धरू, दम धरू। बाप रे बाप, हे भगवान, नीके सुखे हमरा पोता भर को रखे दऽ दिहा। के के खाली पोते पोते पर चिंता लागल, बाप रे दर्द। रुकू ना, दम धरू, दम धरू। कतऽ चलि गेलै सरदुआ? जतऽ जाइ छी हमर बेटा ओतऽ सटि जाइ छै। देखियौ काकी, कन देखू तऽ। अहाँ सब महिला छै, महिला के बारे में महिला के दर्द न जानु। घुसको अमहर जाके मुँह ठोर तऽ नहीं नीक है सब। ये चाची, चाची। लिअ लिअ, इम्हर आउ, इम्हर आउ। कल देखियौ, देखियौ। कनिया दाँत पर दाँत बैठाउ, पकड़ दाँत सरिया पर दाँत के। बैसाउ, हाँ, दाँत पर दाँत बैसाउ, दाँत पर दाँत, दाँत पर दाँत बैसाउ ना। बाप रे दाँत पर दाँत बैठाउ, भऽ जेतै एहन बच्चा। रुकू ना, रुकू ना, रुकू ना। बाप रे बाप, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। बाप रे बाप, कनि गाड़ी दम मारियो ना, दम मारू आरो, दम मारू, दम जोर लगाबू, जोर लगाबू ने, जोर लगाउ ना। भऽ गेल छै, मुँह पर आबि गेल छै बच्चा। जोर लगाबू, दाँत पर दाँत बैसाउ। भऽ गेलै, भऽ गेलै। बाप रे बाप, देखिए, देखाउ ना हमरा, हमरा देखाउ ना पहिने। बाप रे बाप, हाँ, ला दो हमरा पोता खेला रे। कनि देखो। बाप रे, हमरा करेजा बुझाइया जुड़ा जात। ला ना पोता के, हमरा कोरा में रखै छी। पोती छन, लौ तू। गे माय गे, गे धोती, हमारा पोता के पेट में से भगा देलकै आ पोती के राख देली। गे कुरा छिन के के को बतावेला रे? राखू ना छिन के के को बतावेला? आ डनिया के के को बतावेला? आ डनिया के के बजा के लाइले रे? हमरा पोता के पेट में से मिला देलकै आ एकरा पाछू पोती छलै ता हमरा पोती भऽ गेल, आ तोरा पोती छलौ ता हमरा पोती भऽ गेल। समय जखन ओ लोग सब ओ देखो जोगिनी आके, जोगिनी आके देखो, देखो हो जोगिनी आके जे हम तऽ जानते छलियै या तो हमरा अंगना में आबे, हमरा पोता भऽ जेतै, तो हमरा अंगना में आबे, हमरा पोता भऽ जेतै। बाप रे बाप, गे डनिया हमारा गे पोती हो जो घर भर गेल छौ हमरो। गे लाजो न गे, गे हमरा पोता चाही, लाजो न पोती के। गे माय। गे लाजो गे, गे पाँच गो छलै एकटा और भऽ जेतौ, गे पाँच गो छलै एकटा और भऽ जेतौ। बाप रे बाप, नहीं गे मैं माय गे, गे गे हमर बुढ़िया। सारा धा पूरा बोना कल होरी ला पोता के खेलती। बाप रे बाप, गे माय। गे डनिया निक नहीं होता गे, गे निक नहीं होता, गे ओकरा गे निक नहीं होता गे। गे हमरा पोती के परछाई धऽ देले, पोती के परछाई धऽ देले। गे। रे बाप रे बाप, ये ओकरा केला गारि दै छी? ओहिमे ओकर कोन दोष है? क्या गाल का ओइ डनिया के बजा के आने ला रे? ऊ नहीं आबै तऽ हमरा होरला बाबू पोता होइत, पोती भऽ गेलै रे। बाप रे गै माय। बाप, ओकर दोष नहीं है, ई सार दोष अल्ट्रासाउंड वाला के है जे पाई 3000 रुपया लऽ लेलक आ झूठ फूस के बता देलकै जे बेटा है पेट में। हम किछु नहि बुझल छियै, वाह डनिया खेने छौ, वाह डनिया चलते आई हम पोता नहीं खेलैली आ ओकरा घर में ढौए टा की पोती छै। सुन ना, देखी लड़की अब जे अंतर कथी होइ छै? आइयो तऽ लक्ष्मीनिये नहि। जे चुप चुप, तू की चाहै छै हमर बेटा निपुत्ता रहे? हाँ, बेटी जन्माबै के छै तऽ बाप घर जो, बेटी जन्माइए भौ जाय, तोहर बेटी जन्मतौ। हमरा बेटी नहीं चाही, हमरा चाही हरि बाबू पोता। हमरा आ फेंक एकरा, फेंक। जब बेटी नहीं रहतै तऽ बेटा कतऽ से लेबही? हाँ? हमरा नहीं चाही आइ तोहर जकरा तोरा बेटी नहि चाहिए जन्मे नहि तऽ तू हमरा कहाँ से जन्मेतही? जकरा बेटी चाहिए तक ए डनिया के दबी, डनिया के दबी, बेल देखी। दबी डनिया के जे हमरा बेटा पोता हो के चाहे दिला बेटी, देलक। बेटा बेटी में कोई फर्क नहीं है, की बुझली? गे मैं गे आइ तोरो में जे तोरा कोख में मारि देने छै तऽ तू जिंदा रहती? हाँ? गे इहो के तऽ केकरो बेटी है। अरमान सजने छलियै या जे पोता होतै सबके तऽ बेटे माछ चाही, भात के बेटे भोज चाही, तऽ करबै। बेटी फेर कहाँ से लेबही? बाप रे बा, रे मंगला रे, बुझाइ छौ निपुत्रे रहि गेलै रे। ई मौगी धचिया से हमरा बुझाइया बेटिए लिखल गे हौ। मैं- आइ धचिया से बेटिए लिखल छौ। देख। गे तू हमरा कहियो पोता नहीं देबे, गे। तू हमरा कहियो पोता नहीं देबे। मूर्ख वाला काज नहीं कर। आइ बेटी भेलै तऽ काल्हि बेटा होबे करतै, आ बेटा बेटी में कोन फर्क है? आइ काल्हि में बेटी कोन चीज में आगे नहीं है? आँय, देखै छी बस चढ़बे, ट्रेन चलबे है, प्लेन उड़बे है, फौजी में भर्ती होय है बेटी, डॉक्टर बने है, इंजीनियर बने है, कलेक्टर बने है। बेटी कथी से कम है गे? बेटा में कथी से कम है बेटी? बेटा बेटी में कोन फर्क है? तूहू तऽ केकरो बेटी छी, तोरो तऽ कोई कोई से जन्म देलकौ। तोरो जे बच्चे में नून चटा के मारि देतको तऽ फेर तू धरती पर एती? ई नारी बिना संसार नहीं बनते। जब तक बेटी नहीं पैदा लेते तऽ बेटा कहाँ से पैदा लेते? चाहे द्वारा कहै छौ माय कि बेटी बचाओ और बेटी पढ़ाओ। तू ही जेहन सोच रखबी तऽ और दुनिया की करतै? ठीक है कहलियै, लेकिन बड़ा अरमान लगेने छलियै जे पोता होय तऽ हमरा होते एहि बेर माछ भेलै भात बेटी के तऽ अगला भोज बेर। करती, डीजे बजा के नचती बुढ़ारी में। कोई बात नहीं, बेटिए भेलै ने, हम बेटिए में धूमधाम से छठियार मनेबै, माछ भात के भोज करबै। लक्ष्मीनिया एलै, लक्ष्मीनिया, एकरे पढ़ेबै लिखेबै आ डॉक्टर इंजीनियर बनेबै। मन उदास नहीं कर, मन छोटा नहीं कर। ठीक छौ, ला। ले। आ जो मीठा आदि ला, अभी घी 2 किलो ला लियाही, सब मसाला बना देबै। ठीक, हम जाइ छौ, आदि आसमान ई सब लऽ के आबै छियौ। तू है हमर पोता छा, तू है हमर पोती। अरमान तऽ हमर टूटिए गेल।